डॉक्टर सी के राउत द्वारा रंगभेद विरुद्धक विधेयक संसद में दर्ता। मधेसी के धोती भैया आ मरसिया कहनिहार के भेटत सजाय। भेदभाव युक्त सामग्री प्रसारण, प्रकाशन आ प्रदर्शन दंडनीय। भेदभाव केनिहार के 1 बरस सँ 5 बरस धरि कैदक व्यवस्था। देश में लोकतंत्र आयल, संघीयता आयल, सब समुदाय, जात जाति तथा भाषा भाषी समान अधिकार पयबाक संवैधानिक व्यवस्था सेहो कयल गेल। बहुत हद धरि पहिचान सेहो भेटल, मुदा वर्षों सँ मधेसी समुदाय के नेपालीय नहि मानि कऽ हे तथा घृणा के दृष्टि सँ देखबाक सोच में एखनो परिवर्तन होबऽ नहि सकल छै। लंबा समय सँ रंग, वेशभूषा आ जातीय पहिचाने के आधार में होइत आयल भेदभाव के पीड़ा मधेसी समुदाय के बेर बेर भोगऽ पड़ि रहल छै। विशेष कऽ कऽ काठमांडू लगायत पहाड़ी क्षेत्र में भैया, धोती, बिहारी, मदीसे, मरसिया जेहन अपमानजनक शब्द प्रयोग कऽ कऽ मधेसी सब संग तुच्छ व्यवहार होइत आबि रहल छै। सामाजिक संजाल में समेत मधेसी पहिचान ऊपर टीका टिप्पणी करैत नस्लीय व्यवहार करऽवला घटना सब होइत आबि रहल छै। अतबे नहि, रेडियो तथा टीवी के कार्यक्रम सब, फिल्म लगायत के क्षेत्र में सेहो मधेसी के रंग, वेशभूषा, जातीय पहिचान के अपमानित करऽवला कैरेक्टर सब राखल जाइ छै। मुदा एहन काज करऽ आ कराबऽवला के कार्यवाही के दायरा में आनऽ एक दिस राज्य उदासीन देखल गेल छै तऽ दोसर दिस कड़ा कानून के अभाव में एहन मानसिकता के व्यक्ति सब उन्मुक्ति पाबैत आबि रहल छै। मधेसी के नेपालीय नहि मानबाक आ अपमानजनक शब्द प्रयोग कऽ कऽ मानसिक यातना देबऽवला व्यक्ति सबके कानूनी कार्यवाही के उद्देश्य सँ संघीय संसद में एकटा ऐतिहासिक विधेयक दर्ता भेल छै, जे जाति, रंग, वेशभूषा तथा राष्ट्रीयता जेहन आधार में कयल जायवला भेदभाव के दंडनीय अपराध के रूप में परिभाषित करबाक उद्देश्य लेने छै। जनमत पार्टी के अध्यक्ष तथा सांसद डॉक्टर सी के राउत रवि दिन जाति, रंग, क्षेत्र, वेशभूषा, राष्ट्रीयता वा उत्पत्ति के आधारित भेदभाव, कसूर आ सजाय के संबंध में व्यवस्था कर बनल विधेयक प्रतिनिधि सभा में दर्ता करौलनि अछि। की की छै विधेयक में? डॉक्टर राउत सांसद के हैसियत में प्रतिनिधि सभा में दर्ता करौने 13 पृष्ठ के गैर सरकारी विधेयक में कुल 17 टा दफा राखल गेल छै, जाहिमे समानता के अधिकार, जाति, रंग, क्षेत्र, वेशभूषा वा राष्ट्रीयता वा उत्पत्ति के आधार में भेदभाव करऽ नहि हेबाक, भेदभाव कयल गेल मानल गेल अवस्था सबसँ लऽ कऽ सजाय धरिक विषय सब राखल गेल छै। कोन कोन अवस्था में भेदभाव भेल मानल जायत? ई विधेयक के दफा 5 में जाति, रंग, क्षेत्र, राष्ट्रीयता वा उत्पत्ति के आधार में भेदभाव कयल मानल जायवला आधार सबके 7 टा उपदफा में समेटल गेल छै। ई उपदफा में रहल विषय सब संक्षिप्त में एहन छै। जाति, रंग, क्षेत्र, वेशभूषा वा राष्ट्रीयता वा उत्पत्ति के आधार में भेदभाव कऽ कऽ कोनो भी जातीय समूह आ समूहक सदस्य वा सदस्य सबके हत्या कयल गेला पर, जातीय समूह आ समूह सभक सदस्य सब ऊपर गंभीर शारीरिक वा मानसिक क्षति भेला पर, जातीय समूहक स्वतंत्रता व प्रतिष्ठा के उल्लंघन कऽ कऽ वा ओकरा सबके यातना वा क्रूर, अमानवीय वा अपमानजनक व्यवहार वा सजाय देला पर, व्यक्तिगत वा सामूहिक रूप में सार्वजनिक स्थान वा समारोह सँ निष्कासन, सामाजिक बहिष्कार वा कोनो प्रकार के भेदभाव कयल गेला पर, जातीय समूह आ समूह सभक सदस्य सबके स्वेच्छाचारी रूप में पकड़ि कऽ गैर कानूनी रूप में थाना में राखल गेला पर, राजनीतिक, सामाजिक, आर्थिक वा सांस्कृतिक जीवन में सहभागी हुअ सँ रोकबाक हिसाब सँ कोनो काज कयल गेला पर, रंगभेदक विरोध कयल बापत संघ संस्था वा व्यक्ति सबके मौलिक अधिकार आ स्वतंत्रता सबसँ वंचित कऽ कऽ दुख देल गेला पर, अंतर्जातीय विवाह करऽ सँ कोनो भी व्यक्ति के रोक लगाओल गेला पर, भेदभाव करबाक उद्देश्य लऽ कऽ श्रव्य दृश्य सामग्री, लेख, रचना, चित्र, आकार, कार्टून, पोस्टर, पुस्तक वा साहित्य के प्रसारण, प्रकाशन वा प्रदर्शन कयल गेला पर, ककरो ऊंच नीच दर्शेबाक अपमानजनक शब्द के प्रयोग कयल गेला पर, आचरण, हाव भाव वा व्यवहार सँ भेदभाव हेबाक संकेत केला पर। भेदभाव संबंधी कसूर में केहन सजाय हैत? ई विधेयक के दफा 8 में भेदभाव संबंधी कसूर में होवला सजाय के सेहो व्यवस्था कयल गेल छै, जाहिमे जातीय समूह आ समूह सभक सदस्य सभक हत्या कयल गेला पर जातीय हत्या में होवला सजाय हैत। तहिना जातीय समूह आ समूह सभक सदस्य सब ऊपर गंभीर शारीरिक वा मानसिक क्षति होवला उद्देश्य लऽ कऽ चोट पहुँचेबाक, ओकर सबके स्वतंत्रता वा प्रतिष्ठा के उल्लंघन कऽ कऽ ओकरा सबके यातना वा क्रूर, अमानवीय वा अपमानजनक व्यवहार वा सजाय देला पर 3 बरस सँ 5 बरस धरि कैद सजाय आ 30,000 सँ 50,000 रुपैया धरि जरिमाना हेबाक व्यवस्था कयल गेल छै। एहि बाहेक के भेदभाव होयवला काज कयल गेला पर कसूर करयवला के 1 बरस सँ 3 बरस धरि कैद आ 10,000 सँ 30,000 रुपैया धरि जरिमाना के व्यवस्था कयल गेल छै। एतबे नहि, सार्वजनिक पद धारण केने व्यक्ति भेदभाव करयवला कोनो कसूर केला पर आओर 50% सजाय हेबाक व्यवस्था कयल गेल छै। बाधा आ विरोध करयवला के सेहो सजाय। ई ऐन अंतर्गत सजाय होयवला कसूर के अनुसंधान वा तहकीकात के काज में केओ बाधा विरोध केला पर निज के अनुसंधान तथा तहकीकात करयवला अधिकारी के प्रतिवेदन के आधार में अदालत कसूरदार के होयवला सजाय के आधा सजाय दऽ सकैए। नेपालक संविधान सब नागरिक के समान अधिकारक प्रत्याभूति कयने छै, मुदा ठोस कानून के अभाव में भेदभाव करयवला सब सहजे बाँचैत आबि रहल छै। ई विधेयक पारित भेला पर कोनो भी व्यक्ति जाति, रंग वा वेशभूषा के आधार में भेदभाव करऽ नहि पेबाक कानूनी गारंटी हैत। मुदा ई विधेयक सरकार दिससँ नहि आबि कऽ गैर सरकारी अर्थात सांसद डॉक्टर सी के राव द्वारा प्रस्तुत कयल गेल छै। नेपालक इतिहास के बात कयल जाय तऽ गैर सरकारी विधेयक बहुत न्यून मात्रा पारित भेल देखल गेल छै। ई विधेयक पर आओर दल आ सांसद सब समर्थन जनाओत कि नहि जनाओत ई देखऽ अखन बाकी छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह, शिवाली।